कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी एच जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। H Janaki FM 106 megahertz. H Janaki FM 106 megahertz. नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। जिला प्रशासन कार्यालय धनुषा दोसर बेर एकीकृत घुमती शिविर संचालन करल जा रहल। कानूनी अड़चन के कारण सरकार संविधान सभा निर्वाचन के तिथि घोषणा होब नहीं सकल ऊर्जा सिंचाई एवं विज्ञान तथा प्रविधि मंत्री उमाकांत शाह के कहब। पहले संविधान सभा के निर्वाचन में नेपाली कांग्रेसक पराजय के कारण संविधान नहीं बन सकल नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवाक दावी। मृतक के नाम पर सवारी चालक अनुमति पत्र जारी केनिहार यातायात व्यवस्था कार्यालय नारायणी के शाखा अधिकृत ईश्वरी प्रसाद ढकाल निलंबित। आ पाल्पा में जीप दुर्घटना में पड़िकऽ 3 गोटे के मृत्यु, 5 गोटे घायल। जिला प्रशासन कार्यालय धनुषा दोसर बेर एकीकृत घुमती शिविर संचालन करऽ जा रहल अछि। ग्रामीण क्षेत्रक जनता के सर्वसुलभ ढंग से सेवा उपलब्ध कराबऽ के उद्देश्य से आगामी 20 गते से घुमती शिविर संचालन होबऽ जा रहल जिला प्रशासन कार्यालय धनुषा जनौलक अछि। प्रथम चरण में धनुषा क्षेत्र नंबर 5 महेन्द्रनगर से शुरू होबऽ जा रहल शिविर ज्येष्ठ महीना धरि सम्पन्न करऽ के योजना रहल प्रशासकीय अधिकृत श्रवण कुमार शाह जानकारी देने छलखिन। शिविर में नागरिकता वितरण, फोटो सहित के मतदाता परिचय पत्र, अपांगता परिचय पत्र सहितक निशुल्क सेवा प्रदान कयल जेतैक शाह बतौने छलखिन। तहिना ज्येष्ठ महीना धरिक बाद शिविर में समावेश नहि भऽ सकल गाम विकास समिति सब में नागरिकता वितरण के संगहि फोटो सहित के मतदाता नामावली संकलन करऽ के लक्ष्य रहल जिला प्रशासन कार्यालय धनुषा जनौलक अछि। ऊर्जा सिंचाई एवं विज्ञान तथा प्रविधि मंत्री उमाकांत झा कानूनी अड़चन के कारण सरकार संविधान सभा के निर्वाचन की तिथि घोषणा नहीं कर रहल बतौने छलखिन। विद्यापति राधाकृष्ण युवा कमिटी एवं दुर्गा पूजा व्यवस्थापन समिति जनकपुर द्वारा संयुक्त रूप से आयोजित सम्मान कार्यक्रम में बजैत मंत्री झा निर्वाचन संबंधी कानूनी प्रक्रिया पूरा भेलाक बादे सरकार निर्वाचन के तिथि घोषणा करते उल्लेख कयने छलखिन। निर्वाचनक आवश्यक कानून बिना तिथि घोषणा करऽ के कोनो औचित्य नहि रहल हुनक कहब छलनि। किछु दल एखनो सरकार के विरोध में रहल कहैत वार्ता के माध्यम सँ ओहि दल सबके सहमति में लाबय लेल सरकार प्रयासरत रहल झा बतौने छलखिन। वर्तमान सरकारक प्रमुख जिम्मेवारी संविधान सभा के निर्वाचन कराबय के अछि आ एहि विषय में सरकार गंभीर छैक हुनक कहब छलनि। सरकार द्वारा गृह मंत्री के संयोजकत्व में गठित वार्ताक टोली जल्दीए निकास निकालतैक मंत्री झा बतौने छलखिन। विगत में संविधान सभा निर्माण नहि कऽ सकलाक कारण देश के आर्थिक स्थिति उत्पन्न भेलाक बाद राजनीतिक दल सब राज्य संचालन करऽ के जिम्मा हुनका सबके देने झा बतौने छलखिन। एकटा दोसर प्रसंग में देश में विद्यमान लोड शेडिंग के समस्या अविलंब न्यूनीकरण करबाक मंत्री शाह प्रतिबद्धता व्यक्त कयने छलखिन। एखन देश में जारी प्रतिदिन 10 घंटाक लोड शेडिंग जल्दीए 8 घंटा में आबऽ जा रहल झा जानकारी देने छलखिन। कार्यक्रम में मंत्री झा एवं हुनक पत्नी इंदिरा झा के दोसल्ला ओढ़ा कऽ सम्मान कयल गेल छल। विद्यापति राधाकृष्ण युवा कमेटी के उपाध्यक्ष ज्ञानेन्द्र झा ज्ञानू की अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में वरिष्ठ पत्रकार राजेश्वर नेपाली, ललन चौधरी, चंद्रमोहन चौधरी, असरफी झा, बैद्यनाथ झा सहितक व्यक्ति सब अपन अपन धारणा रखने छलखिन। नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा पहिल संविधान सभा के निर्वाचन में नेपाली कांग्रेस के पराजय के कारण संविधान नहि बनि सकल दावा केने छलखिन। आगामी संविधान सभा में नेपाली कांग्रेस नहि जीतल तऽ फेर सँ संविधान नहि बनतैक देउवा बतौने छलखिन। नेपाल प्रेस यूनियन धनुषा द्वारा आयोजित पत्रकारिता पुरस्कार वितरण तथा सम्मान कार्यक्रम में वरिष्ठ नेता देउबा लोकतांत्रिक संविधानक निर्माण के लेल देश में कांग्रेसक नेतृत्व आवश्यक रहल दावा केने छलखिन। माओवादी फेर से सत्ता में औलैक त देश में अधिकतावादी व्यवस्था औतैक हुनक कहब छलनि। देश के एकदलीय तानाशाह से बचावक लेल कांग्रेस के बहुमत जरूरी रहल हुनक कहब छलनि। प्रेस यूनियन प्रत्येक वर्ष दैत आयल नवल किशोर शाह पत्रकारिता पुरस्कार से पत्रकार रामभरत शाह आ युवा पत्रकारिता पुरस्कार से हरीश खुद्दार पुरस्कृत कयल गेल अछि। शाह के नगद 2500 आ खुद्दार के 2100 रुपैया तथा प्रमाण पत्र प्रदान कयल गेल छल। कार्यक्रम में प्रेस चौतारी परित्याग क प्रेस यूनियन प्रवेश कयने नेपाल पत्रकार महासंघ धनुषाक पूर्व सभापति उमेश शाह के सम्मान कयल गेल छल। कार्यक्रम में प्रेस यूनियन के उपाध्यक्ष बद्री सिगदेल, नेपाल पत्रकार महासंघक पूर्व सभापति धर्मेन्द्र झा सहितक व्यक्ति सब अपन अपन विचार रखने छलखिन। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव ईमानदार एवं निर्भीक पत्रकारिता सँ देश में शांति सुव्यवस्था कायम हेबाक संगहि सर्वांगीण विकास में मदद पहुंचतैक उल्लेख केने छलखिन। रविन्द्र शाह स्मृति प्रतिष्ठान द्वारा राष्ट्रपति यादव पैतृक गाम शफी में आयोजित स्वर्गीय रविन्द्र शाहक 36म जयंती के अवसर पर बैत यादव एहन बात बतौने छलखिन। समाज एवं देशक विकास के लेल ईमानदार बनल राष्ट्र के लेल एखनुक आवश्यकता छैक हुनक कहब छलनि। कार्यक्रम में रविन्द्र शाह संघर्षशील पत्रकारिता पुरस्कार पत्रकार श्री नारायण शाह के देल गेल छल। 5555 नगद एवं प्रमाण पत्र सँ शाह के पुरस्कृत कयल गेल छल। धनुषाक नवनियुक्त प्रमुख जिला अधिकारी हरिप्रसाद मैनाली जिला में शांति सुरक्षाक अवस्था सुदृढ़ करबाक लेल हर संभव प्रयास करऽ के आश्वासन देने छलखिन। विगत रवि दिन धनुषा जिलाक प्रमुख जिलाधिकारी के कार्यभार सम्हारने मैनाली जिला में विद्यमान विभिन्न समस्या सभक समाधान करऽ के प्रतिबद्धता व्यक्त केने छलखिन। पत्रकार सभक बीच आयोजित परिचयात्मक कार्यक्रम में बैठ प्रमुख जिलाधिकारी मैनाली एहन बात बतौने छलखिन। प्रशासक सँ अधिक ओ व्यावहारिक रूप में काज करबा पर विश्वास करैत अछि हुनकर कहब छलनि। जिला में कानून एवं सुशासन कायम करबाक लेल सम्पूर्ण सरकार वाला पक्ष के सहयोग करबाक लेल आग्रह केने छलखिन। पहिल बेर तराईक जिला में प्रमुख जिलाधिकारी के रूप में धनुषा आयल मैनाली एहि सँ पहिने गृह मंत्रालय में कार्यरत छलाह। मृतक के नाम पर सवारी चालक अनुमति पत्र जारी केनिहार यातायात व्यवस्था कार्यालय नारायणी के शाखा अधिकृत ईश्वरी प्रसाद ढकाल निलंबित भेल छैक। छानबीन के लेल ढकाल के यातायात व्यवस्था विभाग निलंबन केलक अछि। एहि काज में संलग्न अन्य कर्मचारी के सेहो विभाग निलंबन केलक अछि। निलंबित कर्मचारी के 24 घंटा भीतर विभाग में उपस्थित होबा लेल नारायणी अंचल कार्यालय के निर्देशन देल गेल विभागक प्रवक्ता देवीराम भंडारी जानकारी देने छलखिन। नारायणी अंचल यातायात कार्यालय 3 वर्ष पहिने मृत्यु भऽ चुकल एक गोटे के नाम से सवारी अनुमति पत्र जारी केने समाचार संचार माध्यम समेत विगत 3 दिन पहिने सार्वजनिक भेल रहैक। धनुषा के 2 गामी सँ लक्ष्मी निवास चित्रपुर में करीब 1.5 वर्ष सँ भऽ रहल विद्युत चुहावट नियंत्रण कयल गेल अछि। 2 वर्ष पहिने धरि अत्याधिक विद्युत चुहावट भऽ रहल उक्त गामी सब में अत्याधिक लोड के कारण 50 केवी के ट्रांसफार्मर बिगड़लाक बाद ग्रामीण वासी सबके सक्रियता में ट्रांसफार्मर मरम्मत क गामी सब के 9 वार्ड में विद्युत चुहावट नियंत्रण अभियान शुरू कयल गेल अछि। ग्रामीण वासी सब विद्युत चुहावट नियंत्रण समिति गठन क विद्युत चोरी कार्य में संलग्न के 1051 रुपैया जरिमाना उठाबऽ के नियम सेहो रखने समिति के कोषाध्यक्ष राम उद्गार महतो जानकारी देने छलखिन। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला आगामी निर्वाचन में शीर्ष नेता सभक जीत सुनिश्चित करऽ लेल किछु दल संग स्थानीय तह में तालमेल भऽ सकबाक बतौने छलखिन। ओ सब क्षेत्र में कांग्रेस अन्य पार्टी संग मोर्चाबंदी नहि हैत स्पष्ट केने छलखिन। प्रेस यूनियन बाँके आइ नेपालगंज में आयोजना केने पत्रकार सम्मेलन में कोइराला कहलनि जे किछु स्थान में किछु सीट के लेल तालमेल भऽ सकैत अछि, मुदा एलायंस बना कऽ चुनाव में नहि जायब। कोइराला कार्तिक के अंतिम हप्ता में वा अगहन के पहिल सप्ताह भीतर निर्वाचन होबा के दावी केने छलखिन। ओ सब राजनीतिक दल अपन दलगत स्वार्थ के बिसरि कऽ देश में चुनाव होबऽ के वातावरण मिलाबऽ के विकल्प नहि रहल बतौने छलखिन। पाल्पा जिल्ला खस्यौली गाविस वार्ड नम्बर 3 देउराली करंगौड़ा में आइ भेल टाटा समूह जीप दुर्घटना में पड़ि कऽ 3 गोटे के मृत्यु भेल अछि तऽ 5 गोटे यात्रु घायल भेल पल्पाक प्रहरी नायब उपरीक्षक स्थानेश्वर रेग्मी जानकारी देने छलखिन। काठमांडू से गुलमी जा रहल बस 7 6 33 18 नंबर के जीप दुर्घटना में घायल भेल यात्रु के यूनाइटेड मिशन अस्पताल आ लुम्बिनी मेडिकल कॉलेज प्रवास में उपचार भऽ रहल अछि। बस के साइड देबऽ के क्रम में सड़क से लगभग 250 मीटर नीचा जीप खसल छल। एकीकृत नेकपा माओवादी की स्थायी कमिटी सदस्य तथा पूर्व अर्थमंत्री वर्षमान पुन अघान में समेत चुनाव नहियात बतौने छलखिन। क्रांतिकारी पत्रकार संघ कुलमी आइ तमघास में कयने कार्यक्रम में वो संयंत्र में रहल दल सभा कारण चुनाव होबा के अवस्था नहीं रहल दावी केने छलखिन। वर्तमान सरकार एखन धरि चुनाव के मिति समेत घोषणा नहीं केने आ असार में चुनाव होबा नहीं सकला कारण पुनः सरकार के आलोचना केने छलखिन। आब तापक्रम एखन सनकपुरक तापक्रम 28 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। जिला प्रशासन कार्यालय धनुषा दोसर बेर एकीकृत गोमती शिविर संचालन करल जा रहल। कानूनी अड़चन के कारण सरकार संविधान सभाक निर्वाचनक तिथि घोषणा होबय नहि सकल। ऊर्जा सिंचाई एवं विज्ञान तथा प्रविधि मंत्री उमाकांत शाह के कहब। पहिल संविधान सभा के निर्वाचन में नेपाली कांग्रेस के पराजय के कारण संविधान नहीं बनि सकल। नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवाक दावी। मृतक के नाम पर सवारी चालक अनुमति पत्र जारी केनिहार यातायात व्यवस्था कार्यालय के नारायणी के शाखा अधिकृत ईश्वरी प्रसाद ढकाल निलंबित। आ पाल्पा में जीप दुर्घटना में पड़िकऽ 3 गोटे के मृत्यु, 5 गोटे घायल। एहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि के लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभरात्रि।